गरम सटा के मार दे पाकि नहि जेतै उ समियाना के चौप तोरा ढोरिए में घोप रे बह मारही चाहे तऽ भाला भोइ के मार दही हैं? समियाना के लिए भगबी ई कोन बात है को के सलाई रिंच से खोलेला रे भाई हाथ में पावन सलाई रिंच मिले भी हैं त कोन एहन नोट है सलाई रिंच खुते हो हैं हमरा तऽ अपने समझे कोन भोजपुरी है भाई कोन भोजपुरी गीत गबै छो एहन गीत गबो से कम से कम बात मिले है हाँ हाँ सही बात है की तऽ जब पिया बिना सुखाता रे हमरो अब हौजी रे भौजी अब भौजी रे पिया चल जेतै तऽ पानि सुखि जेतै हो की कोन बात है को तऽ आँय? आइ हो पिया चल जेतै पानि सुखि जेतै पानि सुखि जेतै दमकल चलबाबो मोटर चलबा ले नार खनवा ले भाई, पिया बिना सुखता रो लगाबेलू जब लिपस्टिक हिलेला आरा डिस्टिक लॉलीपॉप लागेलू पर लॉलीपॉप लगते सार छुट्टी तो भरि दे सोचि दू छोड़ते कि नहीं छोड़ते भोजपुरी गीत देखो सुनबा तो कहूँ तो कहूँ तो मन उजियाइत रहे छोड़ा सबके सार तते ने खोल देने रहे ओजिया उकलान छोड़ा सब तकरो किछु ढीला कर दो आ मैथिलियो गीत वाला कभी कोई की कर देबे अनहरा जगह गीत गौतो मैथिलियो गीत सब मैथिली गीत केना गौतो केना केना मुस्कान में अहाँ का जादू कोनो छुपल रे भाई मुस्कान में जादू छिपल पर लिपस्टिक सटल हाँ मुस्कान में तोहर ता लिपस्टिक सेहो सटल ना गा सही तो आँखि के काजर बन कऽ हरदम सटल रही तऽ कमेतै तोहर बाप रे आँखि में सटल रही तऽ कमेतै के कतार औतै के देखो गीत देखो पर नेपालिया गीत कहतो छुनलाई होइन हेर्नलाई जति नि पाइन्छ है उग्रेको चोली छ है तै पनि लाइन्छ उग्रल चोली त लगबै छी कैले ए, खोल दही हैं? खोल दही भाई, चोली उग्रेको छ त देखबी त देखबे करतै छोरा सब दोसर बात की होइ है देखो नेपाली गीत है मेरो जीवनबाट गए भने जाऊ तर अन्तिम पल्ट एकचोटि आऊ रे भाइ अन्तिम तोरा एकबाट कैला आऊ तू बियाह कऽ के चलि जाई कहाँ न ससुरा ससुरे जाए ना तब कहाँ एक बजे छोड़ा चल अभी घरवाला पकड़ दे थोपिएबे कर दे खाली नहीं थोपिए दे नहीं हाँ हाँ बिल्कुल सही बात है आब रंग बिरंग नेता के आवाज होय के चाहिए ओना रोचक घोचक छी ककरो नहीं छोड़े छी सीधा प्रहार केली केपी ओली बाप रे बाप केपी ओली के तऽ फैन छो ठीक छै केपी ओली के आवाज देखो केना बतू हाँ केना के छ भने ठिकै छ उता तर केटी केटा बसेको छ बोयफ्रेन्ड के हो केटा केटी पो रहेछ ठिकै छ केपी ओली बोल्यो केटाकेटी एक ठाउँ नआउनुहोस् न अलिक छुट्टिनुहोस् जतिखेर पनि केटाकेटी एक ठाउँ बस्यो गर्लफ्रेन्ड के नेपालमा छुट्यो ठिकै छ छुट्यो भने केही छैन गर्लफ्रेन्ड नेपालमा छुट्यो छुट्नु परेको कुरा छैन म योचोटि प्रधानमन्त्री बन्दैछु गर्लफ्रेन्ड ल्याउने अवस्था बनाइदिन्छु अब कतारमा पनि गर्लफ्रेन्डसँग घुम्नुहोस् हाम्रो कतारको नेताहरूसँग कुरा हुँदैछ अब चाहिँ केटा र केटी एकै ठाउँ ल्याउने बस्ने सुत्ने पनि हुन्छ सुविधा गरिदिन्छु प्रधानमन्त्री भयो केटाहरूलाई दुःख भयो पैसा तिरी तिरी कहाँ कहाँ जान्छ आफ्नै श्रीमतीमा जानै पाउँदैन एकै ठाउँ सुत्न पाइन्छ के हो त्यस्तो हो नि 3 वर्षपछि कहाँ न कहाँ श्रीमती कहाँ जान्छ कहाँ जान्छ धेरै समस्या भयो श्रीमती छोडेर आउने अरूसँग जाने पहिलो पहिलो जाने अन्त 3 वर्षमा अर्को अनुहार जस्तै छोरा जन्मिने यस्तो नहुने म यो सुविधा घटाइदिन्छु त्यसैले तपाईँहरू राम्रोसँग बस्नुहोस् केपी ओली के छलै है समय बहुते कम है, हम चाहे बस हम सब माहौल बना मात्र है कॉमेडी के बातें छोड़ दो कत्ते कत्ते नहीं हंसबत हंसबत तोरा से की से की कह देबो शेर बाद दवा के बाद जी प्रचंड जी ओकरो बजाय दी पाइनो वाला नहीं कोई। प्रचण्ड केना बतो निश्चित रूपमा अहिले हाम्रा पार्टीका निर्णय र म आफै स्वयं के भन्न चाहन्छु, अहिले देशको अवस्था र परिस्थिति गर्दाखेरि अहिले मधेसी र भन्नुहोस् मधेसी समुदायका युवाहरू नै अहिले कतार प्लानिङ हुने अवस्था आयो। र म के भन्न चाहन्छु, तपाईँहरू निश्चित रूपमा नै अहिले यो अवस्थालाई म आफै स्वयं प्रधानमन्त्री नबन्ने कि पनि यो अवस्था रोक्ने र अवस्था आएको छ र देशको परिस्थितिमा म आफै स्वयं यो कुरा गर्ने अवस्था आयो। जी केना छे? बहुत बढ़िया यार। नीक लगै छौ? उत्तर बरिया टोला केना यौ? आउ दक्षिण बरिया टोला। हम चाहे छलियै जे हमरा सबके फैन है, बुझबे ने करै तखनी तऽ जेहन छै आब लागे ठुमका लगबै छलै। हमरा सबके है कि नहीं? कनिका मोदी के आवाज, मोदी के आवाज दियो। हाँ तू आर चीज ऐसे मन में लगे हो भाई। मोदी वाला आवाज सुन ली, पानी के सुविधा नहीं थे ना भरल, बुझे छी हम। मोदी के आवाज, भाइयों और बहना एक बात तो है, एक लड़की को छुआ 440 वोल्ट का झटका देता है, 5 लड़की को छुएगा लोड से मुक्त होगा कि नहीं होगा? लोड से मुक्त होगा कि नहीं होगा? होगा। शहजादा कहता है लोड सेलिंग मुक्त नहीं होगा। भाइयों और बहनों, लालू के भाई, लालू के भाई। सब क्या बात है, समय कम छे प्लीज। हम सब छी मस्त कॉमेडी लगा रहल छी। आब हम कृष्ण महतो कॉमेडी के नायक वो छे, हमरा पर से वह आबे, बुझलो? उ आबि रहल छै, जोरदार ताली के चाहिए।